सैया काहे किलो लैला हा तू केक हो वजन में नहीं पता चलो नहीं बुझा। सैया काहे किलो लैला हा तू केक हो रात खत्म भेले मोबाइल के नेट हो। अच्छा। रात खत्म भेले मोबाइल के नेट हो। बुझा तोरा नेट के पड़ल छौ। हाँ। आ सरवन कर दे त चौक पर वेट गे, बुझली गए? हाँ, सब बुझै छियै। ओ सरवन कर दे त चौक पर वेट गे, काल्हि मोबाइल में डाला देबो नेट गे, ओ काल्हि मोबाइल में डाला देबो नेट गे, ओ काल्हि मोबाइल में डाला देबो नेट गे, बुझला गे? सब बात बुझै छी अहाँके हम। अरे फेसबुक पर सैया वीडियो न लोड भेलै। अच्छा। लोड नहि भेलै हमर रील या। फेसबुक पर सैया वीडियो नहि लोड भेलै। हाँ। लोड नहि भेलै हमर रील या। केहन सैया मिलल हो हमरा, काला छै एकर दिल या। केहन सैया मिलल हो हमरा, काला छै एकर दिल या। सरहुअन से हम काल सेट गे, बुझै छी? हमर बहिन सँ? हाँ, सरहुअन से कल बहू हम सेट गे, काल्हि सारू से डाला देबो नेट गे, काल्हि सारू से डाला देबो नेट गे, काल्हि सारू से डाला देबो नेट गे। हमर जीजा से नेट अहाँ किया डलबेबै? अहाँके पास पैसा नहीं है? आँय? गे पैसा तऽ हमरे जेबी से खर्चा हेतै। अच्छा। लेकिन गूगल पे चले हो ना तोरा जीजा मोबाइल में। हाँ। ताहि दुआरे तोरा जीजा मोबाइल से हम बुझ डला देबै। हो यानी कि जीजा जी एते तेकर बाद। हाँ। और अखन जे हम सेल्फी लेबै तकर केना के हम फेसबुक पर लोड करबै? बुझियौ त के के साथे सेल्फी लेती ना हम अखने? आँय? अरे की हेतै, हमरा मोबाइल से फोटो घीच लेबौ अहाँके आ मोबाइल तोरा से मोबाइल नहि। में व्हाट्सएप हम हम कऽ अपना देबौ। आईडी से देबै ना फेसबुक पर, तब ने हमर साथी सब देखतै, सब कोई हमरा हैप्पी बर्थडे लिखतै। आँय, कियाकि आइ हमर बर्थडे छै, तब ने फोटो शेयर करबै तऽ हैप्पी बर्थडे सबके लिखतै। गे अब बात हमर अहाँ करै छियै धनिया। के? गे गे ओते नहि रुसल कर, नहि। केना नहि रुसो? आह। आइ बर्थडे के दिन में अहाँ तऽ हमरा दिमाग खराब कऽ के छोड़ि दै छी। जा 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 जा, तोरा किया दिमाग खराब? देख ककर फोन चलि एलै, बुझ। फोन? आहाहाहा, गे तोरे बहिन के फोन हो। अहाँ दीदी मतलब के? कि सरहुआइन के हमर। दीदी के? हाँ। ओ, उठा उठा। देखक देखक। कथी कहै? ए, आह। हेलो। हेलो। सरहुआइन, कहाँ छियै ये? यौ, की कहै छी, हम तऽ बड़ा मुश्किल में फंस गेली हँ। मुश्किल में फंस गेलहुँ हन? हाँ। अरे कोन एहन मुश्किल में फंस गेलहुँ हन? यौ, अहाँके जे सारू छथुन न, हाँ हाँ, से बुरकी पी के और बहुत ज्यादा लोड भऽ गेलक हँ। की कहै छी? बुझहक तऽ रास्ता भुतलाइ छै की? रस्तो भुतलाइ छियै, हमरा कोनो था नहि लगै है। टुनकी वाला सरदुआ मोरे वाला। कहाँ तक एलियै, कहाँ तक एलियै? कहाँ तक? हाँ। ई उज्जर कलर के पिकअप दिखाई दै है। या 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 या, उज्जर कलर के पिकअप जे दिखाई दैया? हाँ। ओतै से जे रास्ता कटै है। हाँ। उएह रास्ता धेने जाउ, हमरा घरे पर पहुँच जाब अहाँ। या या, वो तो मुश्किल वाला बात या। अरे कोनो एहन मुश्किल नहीं है। कहियो कोनो रास्ता एहन बता मुश्किल दियौ नहीं ना। छै। पिकअपे नंग से ई रास्ता जे कटल है। साड़ू जे है ना से हमरा हाथ में नहीं आ रहल है। छिटक रहल है। बुझहक छिटक रहल है तो ओकरा दबोच के राखू ना आ जल्दी सन आउ ना। अतः केक काटे के विलम्ब भऽ रहल छै, फुक्का तुक्का टंगायल छै। हाँ। केक अंगना में पसारल छै। जल्दी सन एबै, हमर कनिया केक काटतै सबटा आ हैप्पी बर्थडे कहि देबै। जल्दी आउ, राखै छी। राखू जल्दी को दीदी के आवेला। हाँ, राखै छी, राखै छी। हाँ। सबटा भदवा हमरे बर्थडे दिन लागल छै ना? आँय? आबै हो, आबै हो। हमर बर्थडे से पहले तऽ कहियो कुछो न होय है के। रमला- शुरुए से। रमलचना के पिकअप नहि लागल है? हाँ। ओतै है तन खड़ा, बुझी ओतऽ से कते दूर है अपन घर? आँय? ओले से तो लगे है, तुरंत दीदी आबि जेतै। तें ने कहलियै जल्दी सन जाओ। हाँ हाँ, अब जा घर में से अगर दीदी तऽ आबि जेतै है कि नहीं? गे तबे केक काटबै। आइ बड़ सुंदर लागै छै तू, क्यूट लागै छै, ब्यूटीफुल लागै छै। हाँ। हाँ। एहि दुआरे किया कि हमर जीजाजी हमरा देखते, ताहि दुआरे। बुझक बुझक बुझक। हाँ। आइ गे तोहर जीजा जी देखतो ताहि दुआरे तू सजल छियै ते? हम्म। आ हम नहि देख सकै छियै। फाफी फाफी, निक जगह। या, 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 निक या। जगह बैठू, निक जगह दीदी। हैप्पी बर्थडे बुझक, हैप्पी बर्थडे लीजिए गिफ्ट में मारवा। जीजाजी। जो बात ई गिफ्ट में गे my गे, ओइ में चाय पिला छिते है चाय वाला कप में। ई मनसा पगला गेलै, चाय पी के ना से कप उठा के। बाबूजी जुल्फी पर लटक गेलै चाय, देखा। गई। बोल वे। झूठा चाय वाला कप। केहन गिफ्ट देलियो भाई? हैया अहाँ देलियै जीजाजी अहाँ देलियै ना झूठा चाय के कप दादा की कहै छै जी लै हो ना तो ई सनक जाय हो ई अपना मत में नहीं कतौ आबै छै खाली पियाइ पियाइ दा कहैत रहता टुनकी वाला सड़क वाले खाने दम अथिए करैत रहता पारा नहीं गरम करियो अपने पारा नहीं गरम करियो देखे ने पहले अतो अतो बैठ के happy birthday to you thank you thank you thank you अहाँ के डर पर बोलो गैया के कस देला तू हमरा के दिया के तैया ई देखी ये दाई के दाई के कितना सुंदर केक हो गए बहुत सुंदर अति सुंदर हाँ, केक बढ़िया है ये बढ़िया छै एक नंबर छै एकदम सारी ई हमरा बहू के पसंद छै हाँ, मम्मी हाँ, अहाँ के साड़ी के दीदी। पसंद कहलियो की की देखी उमन खा के मुंह देखी केहन लगे भोकना बिना बिलार नहीं रहे भोकना बिलार वो के तोरी के यहाँ त सरवाइन और सारू आ, के ओकरा तो बेइज्जती छोड़ करे ना पर जीजाजी के छोड़ ना सारू आ तोहर बहन के मुंह केना लगे हो औ ने छी की किचके मारि के आबि गेलियै से अहाँके एते सरवाइन कहैया ए नम सम अखन एक पुआ पी लेलियै अहाँ कथी गुड़की ए दारू तऽ गुड़की हम पियै छी यौ अनबो केलियै रखने छियै रखने छियै हूँ यौ आबै छी लोक से अच्छा चलू ने आगे दीदी के तब तू हमरा ला कथी गिफ्ट लोलही तोरा ला हाँ तोरा ला ऐसन गिफ्ट ले लियो ना कि हाँ। तू देख के हिल जेबी अच्छा हाँ हमरा हिले के नहीं पकड़ के रखे जखन गिफ्ट दे सारू तऽ दियौ ने दियौ ने निकालू ने ओने देख लेते देख लेते अरे तोरी देखी पूरा प्योर माल है यौ एक नंबर छै तऽ चलू ने कोनो एक हाथ में पिए चलू तऽ पी ले छी हाँ तो मजा आबते दाओ बढ़िया लगते चलू कोनो साइड एहि डोगथी में आयब इएह डोगथी ठीक रहतै साफ सुथरा छै अहाँ धरू हम गिलास के लऽ के आबै छी गिलास लऽ के ई अनैते उठा के पी जा गिलास गिलास की काम छै तब जे जेहन विचार अपने के जेन आबै छी हाँ यौ की करै छियै ओनिये रहब आबै छी या भोकना बिलार कतऽ छियै बुझ जखने दुनू सार हम मिले तखने घुपचुप घुपचुप बात करै छै लह कोंठी में मौगी ताहि जी का दुआरे ना कहै छियौ दुनू के पेट एक मिल जाय है तऽ दुनू ताल में ताल एक ही मिल जाय है उ सब छोड़ ना केहन लगे है हमर केक हमर बर्थडे के केक तोहर केक ना तोरे ना सुंदर है तऽ एहि बात पर दुनू बहिन सेल्फी लै छी आ अतैया एला खारो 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 नीक जकाँ घीची हे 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 आ आ केक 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 फेसबुक पर शेयर करबे की हाँ तू जरूर लाइक करिहे कते हम नीक तऽ लगे तोरा एते लाइक करै छी ओ एते तऽ लाइक कते नीक फोटो एलै गे दीदी देखी तऽ ना बड़ सुंदर फोटो पीला पीला अमर सारो पीला पीला ई गोरकी दारू पीला पीला अमर सारो पीला पीला ई गोरकी दारू ए! मजा आ गया मजा आ गया मजा तो खूब आ गया यही होना चाहिए सारू भाई यही तम हवा चाहिए तम बोलना गे बहिन कहलियो कि अपना दुनू गोरा नाच कर ना अच्छा हाँ तऽ तू गाना गा ना दुनू कोइ नाचै छी हम गाना गैया हाँ तऽ कोन गाना गैया तू कभी तब ना धुर जो अपने एक से एक सुनैत रहै छै भोजपुरी गाना दुनू बहिन ठुमका लगबै छियै ई वाला पर नाच करबी कोन रत दिया बुता के पिया क्या क्या किया रत दिया बुता के पिया क्या क्या किया जब मैं आई सुहाग वाली रात रे उसने चुम्मा से किया शुरुआत रे जब मैं आई सुहाग वाली रात रे उसने चुम्मा से किया शुरुआत पहले घूंघटा उठाया फिर बेड पे सुलाया पहले घूंघटा उठाया फिर बेड पे सुलाया और कमर में दर्द दिया रत दिया बुता के पिया क्या क्या किया रत दिया बुता के पिया क्या क्या किया रत दिया बुता के पिया क्या क्या किया कते नीक दुनू बहिन साथ में छी तऽ कते मस्ती आबै ना चल गे बहिन के आब एगो डांस आरो कऽ दै छियै कथी एगो आरो गे दाइ, गे दाइ। पी के देखी बा हम मर जाए हाय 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 अरे दारू पी के याओ हम मर जाए। देखै छी केना करे है। अरे लवनी दान करा दिया। केना करे छी? ये मेरे चमक बा। हाय हाय, आँखों से पाटी ना मिली। जीजाजी छोड़ू ना। के काटे। अरे वो तो नहीं है, वो हमर दीदी है, छोड़ ना। आज आज बजेगा हमरा ना। वो हमर दीदी है, वो तो नहीं है, जब वो तो क्या बोला है? पाँच क्या समझती है रे? क्या समझती है? आपको करना। मार फाड़ देंगे। जिया हो मेरा राम प्यारे। क्या करती हैं लड़कियां? लाजवाब लाजवाब लगती हैं मेरे हसीना। कोई भी पार्टी फंक्शन होय त नहीं करे, मन से नहीं करे, नहीं हमरा मन से। पूछ लो मेरे दिल का पसीना। पर फुट्टा टट्टी बन नहीं मनेबा बर्थडे हम ले तू प्यार किया हूँ दिल से, आज मैं किसी को नहीं छोड़ूंगा। जिया जिया राम जान, एक पाँच चीर देंगे। सारा बहुत खराब हो गया। चीर देंगे। बहुत खराब हो गया। बोल नहीं सकता है। बर्थडे के केक मनाबे लाली, केक कटवावे लाली। Happy birthday. Birthday हमर बर्थडे त मनलै नै, तोहर बर्थडे पर फुट्टा टट्टी बा कहे के नै तन बर्थडे के बर्थडे हमरा राख देला। बाप रे। यार, कौन बनेगा? खरीद लेंगे, पूरा गांव के लोग के खरीद लेंगे। कॉफी आपका बेसी खरीद लेंगे। ए, जिम्मेदारी हम हम जा रहल छी अपना साथे लेके। जो गए गए, आब हम की कहि सकै छियो? जिम्मेदारी नहीं जमा। की हम कहि सकै छियो? कहले अपन बर्थडे हम मनाब, दुनू दुनू सारू अपन साड़ी में रहते। नहीं जाएंगे। गैया केना चरुआ कहि के नै केना करे, केना करे? नटंकी के नाच करे लायक हमरा बहिनी। दुनू के दुनू नौटंकी कैलक। दया के दया। मुस्कुराने की बात करते हो, जिंदगी हवा हवा और तुम बाप रे बा, नौटंकी जे देख, हवा हवा त गर्मी है, हवा हवा कर रहल छै कर फुट्टा कहि के। जिंदगी हवा खपा और तुम। कहियो भी कोनो पार्टी फंक्शन होई त नहीं त टटीबा करे है, दारू पी के नाटक करे, बुझे त। आय कहियो त सब्सक्राइबर बाबू, एनो करे के चाही मनसा के? आइ हमर बर्थडे के दिन छलेगा त धूमधाम से हंसी खुशी से हमर बर्थडे मनेते ना कि दारू तारी पी के ना नौटंकी कर रहले ना? करे के चाही कि नो नहीं करे के चाही? ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, जेहन हमर घर वाला केला से केला, अहाँ सब कतौ जाइ छी पार्टी फंक्शन में तऽ दारू शराब के हाथे नहि लगायब। पार्टी फंक्शन में जाइ छी तऽ एंजॉय करू ने, सबके साथे हिलू मिलू, एंजॉय करू। ई कि दारू शराब पी के अहाँ नौटंकी करबै, ओहिसँ अपनो नाम बदनाम आ जतऽ जेबै ओतौ के नाम बदनाम। ताहि दुआरे हमर सयाजी के गलती अहाँ सब नहि करब। कोनो भी पाबनि तिहार चाहे पार्टी फंक्शन रहै तऽ ओहिमे एंजॉय करू, नाटक नहि।